मौगी रो हां आ मार दे घर में घर मौगी सब भांग पीने हो अब जे हमें सम रहे जे हमें सम रहे हे भौजी अब नहीं समझो भांग पीने छी भौजी हम घर पुका दो भौजी। हां भौजी हम घर पुका दो हमरा के थोड़ी पाटे मौगी पाटे उनका पाटे। ए भौजी भौजी भांग लगल हां तोर बो भौजी तोर मतार भौजी तोर बहन भौजी बस। हां रो कई बेला रे हरदम बाबू बाबू कहत रहतो गो बाबू। हां तू हे काकी के रंग कला देलही गो हेलो जा। हां काकी के रंग कला देलही तू बड़का मैया के ते बड़का मैया कहने बड़का मैया तोर बड़का महताई छौ ने हमर भौजी छै त मैया हेते त कला मैया के रंग देलही बड़का मैया के। हरो तोर बड़का मैया छौ ने हमर भौजी छियै ना त तो मैया भेलो कि तोर की मैया हेतो त मैया के बड़का मैया के केना के तू रंग देलही गो बाबू। चौड़ा केना समझे बड़ा मुश्किल छै गो बाबू लोक भौजी के दे त तू बड़का मैया के केना the देलही रंग। हेरो तोर महतार हां हमर के तोहर हमर तोर महतार हमर महतार हमर बहू हैं हां हमर मैया तोरा बहू हेतो। हां बाब हे जले से न बजल त हम तोरा के जले से कह देबू हमर हमर मैया तोरा बहू केना के हेतो। अरे लेलता ओ तोकरे बुझै छै तोर महतार हमर बहू आ तोर बड़का महतार भौजी हमर बड़का महतार तोरा भौजी हेतो। हां गो बाबू तू एहन तू कहिया से तू भ गेलही गो जेहन छली ते तू एहन भेल जाइ छी बाबू गो। ते अपन बहू के कदी कभी रे अपन बहू के। हां अपन बहू के त हम बोहे कहबै की कथी कहबै। हम अपन बहू के बहू नहीं कहबै रे बाबू गो तेकर मतलब मैया हम तोहर बहू छियै। हां केना खेगो बाबू हमरा मैया हेतै तोरा बहू केना के हेतौ। अरे तोर बहू के बहू कहो दे हेतौ तोर बहू हमर बहू के बहू केना करबी बहू हेतै हमर या तब। हां ये मैया जे तोरा बियाह भेल हो बाबू बियाह भेल है मैया जे तोरा बियाह भेल हो त मैया के त मैया बड़का मैया के रंग कथी ला दै छी भौजी है छै रो उ बड़का मैया भौजी हेतौ तोरा जटका भैया है ना। हां जटका भैया। हां ओकर परिवार है। हां बहू ओकर बहू है। हां त हमरा भौजी हेतै की खियाल मजाक करले मिलै छै रंग देला मिलै छै त हमहूँ देबै भैया का जा बाबू रंग भौजी के बड़का मैया के तब हमहूँ रंग देबै। ए भगवान बड़का महतार आ तोर महतार बराबर भेल ने ये महतार कोई रंग दै छै भौजाई के देबै हेतै तोर जटका भैया हौ ना त हमरा के हेतै भौजी तगौ रे बेचुआ हौ रे बेचुआ बेचुआ के परिवार। हां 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 तखनो त देख ली पोखर लग बैठल हैया बैठल चल रंग देबै बाबू हैया त बैठल हम नै जो हम केना जो कन्या हेतै हमरा तू तो चल दिया जो चल त हेतै त कथी हेतै यार न हम नै जो हमरा लार है ए होली में चल है बाबू है तेरी जा चल रंग ले भी ने चल रंग देबो कत रंग देबो त चल खेत में रंग दे खेत में। हां हां हमर बाबू देलकै हमर बाबू देलकै ताने ककरा हे बड़का मैया के देलकै ना तो जो नदी है हैं बड़का मैया के। हां कहै छै मैया के रंग नै दै से कहै दै छै आजकल के जमाना में चलै छै नै जा चलै छै ने सब चलै मिलै छै। हां जो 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 तोर बाबू जकरा जकरा रंग देतौ तू ओकरे ओकरे रंग दे सब के देले मिलै छै एकरा ने मार खे वाला भाज करे छी बुझली एकरा एकर बाबू जकरा जकरा रंग देतै इहो जेतै त मार खेबे करतै रहतै। हे सुन नीक बात कहै छौ तोर बाबू जकरा जकरा रंग देतौ तू तकरे तकरे रंग दिहे। ए बहुरिया एक तो छोरा ओहन लड़का है और यह सब सिखावे छौ वो साच दा के रंग दे देतै तेन है लड़का रे। हां भौजाई छियौ बुझली आई तोरा तोर बेचवा भैया हौ ना। हां ओकर सार सब छियौ धै रंग। हां तोहर बाबू झूठ बात बोलै छौ तोहर बाबू मार खियाले करे छौ तोरा बुझली तोहर बाबू जकरे जकरे रंग देतौ तू तकरे तकरे दिहे तोहर बाबू तोरा मार खियाए वाला बात करे छौ जकरे जकरे तू तकरे तकरे बाबू का। कहै जकरे जकरे कहै छौ दहे रंग त बाबू त तकरे तकरे कहै छौ रंग देहे तू के कह रो। हां और हां त हट हां कैसे हां कहै छौ हमरा। हां से केना करबी बाबू गो? हट हां गो बाबू गो बुढ़वा के हंस की ना लग गा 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 केना केना करै छै मने मने हई छुबे केना के देबै रो? हे भौजी रो ले ना रंग त ले पकड़ ले दे पकड़। हां दे एक पिचकारी दे दे बाबू के दे बाबू। अरे हमरा अरे के आगे बाके मुहे काने दादर के हमरे पड़ा के नहीं खेलबो होई। हां नहीं खेला चल चलता नहीं तर पुतौ पर रंग दिया देल के ई हमरा है तेरी ना बराबर है पुतौ लंगा लाटा सटर कर रंग ने लंगा मांगता ये हाथ हां ये हाथ लंगा मांगता लाटा सटर कर रंग ने हाथ तेरी के बाबू पुतौ ने नहीं करे छे। चल ना तू कथि जना बाप संगे बेटा ललटा हा रंगो ने नहीं भौजी रंग चल है बाप से कर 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 दे। हेलो पकड़ के ला रे देखिन लगा बुरा के ला पकड़ के बेचो ना ओ बाबू रुक। हां हम बाकी माता के दा बच्चो लो बड़का में आके गो। हां हां रंग दा दल खाए गो। हां के निर्लजा ससुर ललटा ससुर के ला शरम नहीं भेलै। ए धिया पुता के सिखा देलियै नहीं बुझै छौ ललटा ओकरा सिखा खातिर रंग दिए पड़लै तोरा। हां हां की आप सिखला ना काय चली चली सुन गई। हां हले बाबू जकरा जकरा रंग दतो जकरा तकरा रंग देता बाबू तोरा रंग दलको त हमहु दऽ देलियौ। ए बढ़िया है ठीक छै तू देली त ठीक छै। आई ससुर भए के जे पुतौ सुन के रंग दै छै त ई बुढ़वा के लाज शरम छै। बढ़िया नहीं रिसाबिया नहीं रिसाबे हम गांव में चल लेलता है सिखा देलियै। पंचायती बैठा कह तो को पंचायती करबै हम पंचायती बैठेबे करबै बुढ़वा के बेदत करेबी रो बेदत करै छै बुढ़वा के। हे हे गो गोर लाग छै। नमस्कार हमरा सब जे होली खेललियै जहना रंग देला भौजी के दऽ दल के बाबू पुतोह के चहना नहीं करब ताहि दुआरे हम अहाँ सबके ई कॉमेडी बना देलियै। नमस्कार। स्टार है ना ओकरा बुझाई खातिर रंग दिया गेलै दिया गेलै माफी चाहे लेकिन नमस्कार।